हेलो, नमस्कार हमर मैथिलानी बहिन सब। आइ हम बरसाइतक कथा लऽ कऽ एलहुँ हेँ। एहिसँ पहिने हम बरसाइतक पूजाके विधि विधान बतेलहुँ हेँ जे अपने सब सोहागिन पूजै छी सेहो, आओर जे नया व्रती पूजै छथिन तिनका पहिल बरसाइत रहै छै तिनको, तऽ ओ दूटा वीडियो हम डालि देने छी आओर आइ हम कथा बता रहल छी। तऽ चलू शुरू करै छी। प्राचीन कालमे एकटा गाँवमे एकटा ब्राह्मण रहथिन, ब्राह्मण ब्राह्मणी, हुनका 7टा बेटा रहनि। तऽ ब्राह्मणी जे छनि हुनका चूल्हाके पाछाँमे एकटा बिये रहै साँपके। तऽ ब्राह्मणी सब दिन भानस करथिन तऽ भात पसा कऽ जे माँड़ बचै ओ माँड़ सबटा ओहि बिलमे डालि देथिन बिहरिमे, जाहिसँ की होइ जे नाग नागिनके जे बच्चा सब रहै जे ओ अण्डा देथिन पौआ देथिन से ओ मरि जाइन सब दिनकऽ। एक दिन अकच्छ भऽ कऽ नाग नागिन बहुत क्रोधित भेली आओर अकच्छ भऽ कऽ कहलखिन जे जहिना ई ब्राह्मणी हमर सब बच्चा सबके मारि दैया, हमरा निर्वंश केलक है, तहिना एकरो सातो बेटा मरि जेतै। ई श्राप दऽ कऽ ओ सब ओ बिहरि छोड़ि कऽ ओहि गाँवसँ चलि गेलखिन आ गाँवके आगाँ एकटा सरोवर रहै, ओहिठाम बड़क गाछ रहै, ओहि बड़क गाछमे एकटा धोधरि रहै, ताहिमे जाकऽ ओसभ अपन निवास करऽ लगलखिन। एहि तरहेँ दिन बीतऽ लगलै। जखन ब्राह्मणके सातो बेटा नमहर भेलखिन तऽ ब्राह्मण पहिले अपन पहिल पुत्रके विवाह केलखिन। विवाह दान भेलै बड़ा हर्ष उल्लासके साथ, खुशीसँ। जखन दुरागमन करा कऽ ओ बेटा लबैत रहथिन अपना कनिआँके, तऽ अबैत अबैत ओहि गाछ लगमे, जे गाछके धोधरिमे नाग नागिन रहथिन, ओहि गाछ लगमे ओ सुस्ताए लए कनि विश्राम करऽ लए बैसलखिन। नाग नागिन जखन देखलखिन जे ई वएह ब्राह्मणक बेटा अइ, तऽ ओ ओकरा डसि लेलखिन। एहि तरहे हुनकर प्रथम पुत्रके मृत्यु भऽ गेलनि। तऽ खुशीके जगह परमे सौँसे कन्नारोहट फैल गेलै। फेर किछु दिनके बाद ओ दोसर बेटाके विवाह केलथि, हुनको साथे ओहिना भेलै, ओ हुनको डसि लेलखिन। एहि तरहे हुनकर 6 गो बेटाके ओ डसि लेलखिन। जखन हुनकर 7म बेटा बचलनि तऽ ब्राह्मण कहलखिन जे नहि, आब नहि हम एकर विवाह करब, नहि हमरा ई दिन देबऽ देखऽ पड़त। लेकिन लिखल तऽ लिखल होइ छै, तऽ हाथ धरा कऽ सभटा होइ छै। एक दिन ब्राह्मणक छोटका बेटा जे रहथिन से कतहु जाइत रहथिन, तऽ ओ जे छै से छत्ता आ रखने रहथिन काँख तरमे आ जूता हाथमे रखने रहथिन आ जाइत रहथिन। तऽ जाइत जाइत ओ एकटा गाछ लगमे विश्राम करऽ लए सुस्ताए लए एलखिन तऽ छत्ता तानि लेलखिन। तऽ जे ओहिठाम किछु बच्चा सब खेलाइत रहै, जाहिठाम जाहिके सङ्गे सोमा धोबिनके बेटी सेहो खेलाइत रहथिन, तऽ हुनकर सङ्गी सब सब बड़ हँसऽ लगलखिन। कहलखिन कि जे देखी ई केहन बटोही छै जे एते दूरसँ अबैत तकरा छत्ता छलै, एते रौदमे छत्ता नहि तनलकै आ गाछ तरमे एलैए सुस्ताए लए तऽ छत्ता तानि लेलकैए। सोमा के जे बेटी रहथिन धोबिन के, से ओ कहलखिन कि जे नहि, ई विद्वान छथिन, बड़का पंडित बुझाइ छथिन, ताहि दुआरे से ई छत्ता तानि लेलखिन। आ बाहरमे रौदमे तऽ चिड़ै चुनमुनी नहि रहै छै ने उड़ैत, लेकिन गाछपर तऽ चिड़ै चुनमुनी बैसल रहै छै, तैँ ई छत्ता टाँगि लेलखिन हेँ जे हुनका देह परमे चटक नहि कऽ दैन, तऽ हुनकर देहो अपवित्र भऽ जेतनि आर कपड़ो खराब भऽ जेतनि, से ई महापण्डित छथि। ओहिके बाद ओ सभटा सुनैत रहथि। फेर किछु देरके बाद हुनका सरोवर पार करऽके रहनि, ओहि पार जायके रहनि। तऽ ओ सरोवरमे जखन पार करऽके लेल विदा भेला तऽ पएरमे जूता पहिर लेलखिन। फेर ओ सखी सब हँसऽ लगलखिन, धोमा सोमा धोबिनके जे बेटी रहथिन तिनकर सखी सब हँसऽ लगलखिन। ओसभ ओतहि खेलाइत रहथिन जे देखी ई केहन मूर्ख छै, एतेक देरसँ खाली पएरे चलै छलैए आ पानिमे जखन गेलैए तऽ जूता पहिर लेलकैए। तऽ फेर ओ सोमा धोबिनके बेटी कहलखिन जे नहि, ई मूर्ख नहि छथिन, ई महाविद्वान छथिन, बड़का पण्डित बुझाइ छथिन। बाहरमे तऽ ओ देख कऽ चलै छथिन जे कतऽ काठ कुश कीड़ा मकोड़ा छै, लेकिन जलमे तऽ ओ नहि देख पेथिन ने जे कतऽ काठ कुश छै, साँप कीड़ा मकोड़ा छै, तैँ ओ जूता पहिर लेलखिन हँ। ई सब ओ ब्राह्मणक बेटा जे रहथिन से सुनैत रहथिन। फेर सब सखी सब जे रहथिन से एक दोसरसँ पूछैत रहथिन जे तोरामे कोन गुण छौ, तऽ तोरामे कोन गुण छौ। केओ किछु कहथिन, केओ किछु कहथिन। सोमाके बेटीके जखन बारी अयलनि तऽ ओ कहलखिन कि हमरामे तऽ ओ गुण अइ जे हम मरलोके जिया देबै। ई जखन सुनलखिन ब्राह्मणक बेटा तऽ सोचलनि जे किछु नहि, हम एहि लड़कीसँ, ई लड़की बहुत ज्ञानी छै, हम एकरेसँ विवाह करब। जखन ओ सभ गोटे अपन अपन घर गेलखिन तऽ हुनकर ई पछोड़ धऽ लेलखिन ब्राह्मणक बेटा। जे सोमाके धोबिन जे बेटी रहनि तिनका घर जखन ओ गेलखिन तऽ ओ आङ्गन चलि गेलखिन हुनकर बेटी, आर ई दलानपर अपन बैसि गेलखिन। किछु देरके बाद सोमा धोबिन बाहर निकलली तऽ देखलखिन दलानपर हिनका बैसल ब्राह्मणके बेटाके। तऽ पुछलखिन, अपने के छी आओर एतऽ किएक एलहुँ अछि, की काज अछि? तऽ ओ कहलखिन जे हम एकटा ब्राह्मणक बेटा छी, हम अहाँके बेटीसँ विवाह करऽ चाहै छी। तऽ कहलखिन, अहाँ कहाँ ब्राह्मण छी आओर हम जातिक धोबिन छी, केना अहाँके विवाह हैत? तऽ नहि, हम तऽ विवाह करब अहीँके बेटीसँ। तऽ हम तऽ बड्ड गरीब छी, तऽ हम तऽ सामर्थ्य नहि अइ हमरा जे हम अहाँसँ विवाह कऽ सकब अपना बेटीके। तऽ से जे हुए, लेकिन हम विवाह तऽ करब अहीँ बेटीसँ, नहि कर देब तऽ हम एतऽसँ नहि उठब। बहुत समझेलखिन सोमा धोबिन, जखन ओ नहि मानलखिन तऽ अन्तमे कहलखिन ठीक छै। नीक दिन देखि कऽ दुनूके विवाह करबा देलखिन। जखन दुरागमनक समय एलै तऽ सोमा धोबिन कहलखिन जे हम तऽ बड्ड गरीब छी बौआ, हम बिदागरीमे की दिअ अहाँके? तऽ सोमाके बेटी कहलखिन जे अहाँ किछु नहि दिअ, बरसाइत पाबनि आबि रहल छै आ ब्राह्मणक बेटी पुतोहु बरसाइत पूजै छै, तऽ हमरा तऽ रस्तेमे बरसाइत पुरि जायत, 3 दिनका रास्ता छै, तऽ अहाँ हमरा बरसाइतक सामान दऽ दिअ, धानक लावा भूजि कऽ दऽ दिअ, दूध दऽ दिअ आ उड़ीदक बड़ पका कऽ दऽ दिअ, बियनि दऽ दिअ, सब चीज ओ ओरिया कऽ हमरा दऽ दिअ बरसाइतक। तऽ माय हुनकर सभटा दऽ कऽ आशीर्वादके साथ विदा केलखिन। 3 दिनका रास्ता रहै। तऽ जखन जाहि दिन ओ ओहि गाछ लग रुकलखिन ओहि दिन बरसाइत रहै आओर ओ वएह गाछ रहै जाहिमे ओ साँप धोधरिमे बैसल रहै, जतऽ हुनकर 6 गो भैंसुरके मृत्यु भेल रहनि। हुनको ओहो ब्राह्मणके बेटा अपन कनिआँके लऽ कऽ एलखिन, ओही गाछ तक संयोगवश आबि कऽ बैसि गेलखिन सुस्ता लेल। साँप जे रहै से हुनको डसि लेलकनि आओर ओहिठाम आर व्रती सब रहथिन, सब बरसाइत पूजैत रहथिन। इहो अपन सब सामग्री निकाललथि आओर बरसाइत पूजऽ लगलखिन। विषहाराके दूध लाबा देलखिन, चढ़ेलखिन। दूध लाबा देखते नाग जे छलखिन से हुनकर भूख प्यास एकदमसँ व्याकुल भऽ गेलनि। ओ आबिकऽ दूध लाबा खाय लगलखिन। दूध लाबा खेलाके बाद जखन ओ पानि पीबऽके लेल बोहनी, जखन ओ पानि पीबाक लेल बोहनीमे मुँह देलखिन तऽ सोमा बेटीके जे धोबिन रहथिन से ओकरा जाँघ तरमे दाबि लेलखिन। तऽ एहि तरहे नागक मुँह तऽ चलि गेलै बोहनीमे आओर देह रहि गेलै बाहर आ जाँघ तरमे पड़ि गेलखिन। तऽ बहुत छटपटेलखिन, बहुत कोशिश केलखिन अपना आपके बाहर निकालऽके, लेकिन ओ असमर्थ रहला। किछु देरके बाद जखन नागिन निकललखिन धोधरसँ तऽ देखलखिन जे ई जे सोमाके धोबिनके बेटी अइ से तऽ हमरा नागके जाँघ तरमे दबने छथि आओर ओ छटपटा रहल छथि। ओ एलखिन हुनका लगमे, कहलखिन हमरा बर, हमर बरके छोड़ि दिअ, हमर बड़ा बर दिअ। तऽ ओ हुनका वएह उड़ीदक जे बर रहै से फेक कऽ देलखिन, कहलखिन जे लिअ अहाँ अपन बर लिअ आओर हमर मर दिअ। तऽ कहथिन जे नहि, हमरा हमर बर दऽ दिअ अहाँ। तऽ कहलखिन हमहूँ अहाँके तखने बर देब जे अहाँ हमर मर लेब देब। ओ एकटाके बर पाछाँ फेकने जाथिन जे अपन बर ले, आ एकटाके आगाँ फेकने जाथिन हमर मर दे। एकटाके बर पाछाँ फेकने जाथिन तोड़ि तोड़ि कऽ जे हम अपन बर ले, एकटाके बर आगाँ उड़ीदवला फेकने जाथिन जे हमर मर दे। एहि तरहे ओ 7 बेर पाछाँ 7 बेर आगाँ फेकलखिन। अन्तमे हारि कऽ कहलखिन जे ठीक छै, हमर बरके अहाँ छोड़ि दिअ, हमहूँ अहाँके मर दऽ दै छी। ओ हुनका सातो भैंसुरके जिया देलखिन, 6 गो भैंसुरके आओर सातम जे हुनकर घरवला रहथिन सबके जिया देलखिन। सब राम राम कऽ कऽ उठला आओर ओ क्षमा मङ्गलखिन। ओहिके बाद इहो हुनकर नागके छोड़ि देलखिन आओर इहो क्षमा मङ्गलखिन आओर कहलखिन कि जे जे भी बरसाइत पूजत, जेठ मासक अमावस्या दिन बरसाइतक पूजा होइ छै, जे ई बरसाइत पूजत तिनका सर्पदोष नहि लगतनि, हुनका प्रति दीर्घायु हेतनि। तहियासँ सब बरसाइत पूजऽ लगलखिन। फेर ओहो 6 गो बेटा अपन कनिआँके दुरागमन करा कऽ एलखिन आओर सातो बेटा पुतोहु ब्राह्मणके गेलनि, दुरागमन भऽ कऽ हुनका घर ब्राह्मण अपन सातो बेटा पुतोहके देख देख कऽ बहुत खुश भेला। छोटकी बे पुतोहके खूब आशीर्वाद देलखिन। फेर सब हर्षोल्लासके साथ रहऽ लगला। तऽ इएह छल अपना सबके बरसाइतक कथा। यदि अहाँ सबके नीक लागल हुए तऽ कमेंट करब। किछु त्रुटि भेल हुए, कतहु किछु गलती भेल है, तऽ सेहो कमेंट करब। हमरा चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब। सुनबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। हम अपना चैनल पर सब पाबनि तिहारक विधि विधान दै छियै धीरे धीरे। तऽ पूजाके विधि सेहो देने छलहुँ हँ, नवकनियाके सेहो, आओर जे सब गोटे अपने सब पूजै छी सेहो, आओर आइ कथा देलहुँ हँ। यदि अहाँ सबके नीक लागल हुए तऽ बतायब कमेंट कऽ कऽ। जय मिथिला, जय मैथिली।